लिट्टी समोसा सब बनबै छियै। बन्दीमे की करबै, लोकके तऽ एहिना कहैमे लगै है जे कमाइ है लड्डुआ, कमाइ है। मुँहमे बजर नहि गिरै है जे कमाइ है, कोन धरानीसँ लोक कमाइ है। से दोकान करै छियै, केना केना दोकान होइ है से नहि कोइ जनै। आ पानी पूरी बालू दोसर ठमन दै है 10 मे 4 गो, आ यहाँ 3 गो देलियै यऽ। कनि लऽ कऽ देखी ने आलू केना है, बाबू सब भेट होत। बाप रे बा, लेटो भऽ गेलै। मम्मी, समोसा खाएंगे। क्या? समोसा। समोसा हे बाद में कीन देबो ना। नहीं, अभी खाऊंगा, अभी खाऊंगा। हे भगवान, ई छौड़ा तऽ कते आइ काल्हि दिन पर दिन जिद्दी भेल जाइ है। कतौ समोसा? ओता। ओतऽ है, चल समोसा खाएंगे, समोसा खाएंगे। आ लिट्टी तऽ खाय के मन नहीं करी, घर में भात दाल तऽ नहीं रुचाय हो, रोटी खाते भात खाते ना रास्ता पकड़ समोसा खाएंगे तो लिट्टी खाएंगे तो पानी पूरी खाएंगे अपने घर जाए ना। कथी ले? ई समोसा दियो ना, समोसा खाएंगे कहै। लू ना, लू ना, कई गो लेबै? लेना 10 रुपये है। आ एना कह तऽ तो बजै छै मैथिली आ ओ छड़ा तऽ हिन्दीए छाड़ै हो। हे भगवान, दिल्ली में रहे है ना तैला माँ अथी मामा सब लोग रहे है। अहाँके दिल्ली से एलियै गै? हमर नहीं रहे, दिल्ली है ना। ये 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 तो हमर भाई सब न ओते ही रहे ना, नहीं रहे ओते। तो कहाँ जा रहे हो? यहीं पर रहो ना। इधर हे बैठो, इधर हे रहो, खाओ, जे जे मन होइ छै से से खाओ। खानो खानो खो ना, ले खो, जल्दी खो। ले ना, कही ना, दही ना जल्दी। हाँ, हमरो दइए दे दिया, आबू तऽ खाइए लेलकै, हमरो खाइके मन करे। तऽ ले ना, खाइके मन के 6 बेर के नहि बाज, एके बेर के बजी, बुझलही? ए अहूँ ना बेसी बजैत रहै छी। ले ना। ई फोफा केना दै छियै? फोफा? हाँ। फोफा 5 रुपैआ में 2 गो। एना करू ने, उहे दऽ दू दूटा। तऽ एना एक बाजी बाज ना, तोरो जे है से एके गो देबो से कहि दै ये एकटा पानी पूरी दऽ देब, केना दै छियै? छी। एक बेर बाज ना, 7 रंग के बजै छै। हमरा उम्हर तऽ लिट्टी जरैया, जल्दी से कह ना। तऽ लिट्टी केना दै छी? लिट्टियो दऽ दे। लिट्टियो है 10 रुपैआ, इहो है 10 रुपैआ। एना करू, कॉफी दऽ दू दूटा 5 रुपैआ के। आ चॉप? चॉप कहाँ छानने छी, लिट्टी है। आ समोसा दऽ दू एकटा। ले। एना 5 करू ने, रुपैआ एकटा 10। लिट्टियो दऽ दू ना। जो मोर बढ़नी से एहन के रखते गए, एहन दोकान वाला रही छै गए। दोकान वाला अहाँ छी, अहाँके जे कहबै से लिए करऽ पड़तै तोरा ना। एहन आदमी हो तऽ दिमाग नर्वस भऽ छोड़ जाइ। दू लिट्टी, छोड़ दू, समोसा मात्र लेबै आ फोफी लेबै, छोड़ दू लिट्टी, छोड़ दू। ले धर, 15 रुपैआ, 10 रुपैआ, 25 रुपैआ ला धर। 25 रुपया रे बेटा, समोसा खाएंगे खाएंगे करके 25 रुपया ले जाएंगे। हरदम भात रोटी के तो नाम ही नहीं है कि खाली अगड़म बगड़म ई ऊ हरदम खाली तो। तऽ की भऽ गेलै? ढौआ लाना, ऐठ उठि के ला परबै छै, जो ना ओनी ढौआ ला धर। ए, होटल में जाके खा के तब ना ढवा। ये होटल के बहु ने बन, जल्दी से धर हमरा ये। क्यों नहीं बेटा, कैसा है समोसा? हाँ, अच्छा है, खा लेना, अच्छा हो। लाना, लाना, जल्दी से लाना। दाल रोटी तऽ रुच मन नहीं करी खाल हे। दाल रोटी दे दै छी आ भात आ सब दै छी, बाप मरि जेतै नहीं खेतै। आ चाउमीन, चाउ चाउ, समोसा, लिट्टी, कॉफी, पानी पूरी, मम्मी ये खाना है, मम्मी यो खाना है। हाँ तऽ अंग्रेजी पढ़ेबही तऽ अंग्रेजे सन के काठी पर धऽ के खाय वाला सिखतौ ना, हाथ से तऽ नहि ने खाता। तऽ अहाँके कोन मतलब हमर बेटा बेटी? तऽ तोरा कोन मतलब जे घर के बात तू हमरा सुनबाबै छै? हम तोहर के होबो आँय? घर के बात लोग अपना घर में रखे। कथी मतार खाए, कथी बाऊ खाए, कथी बेटा खाए, हमरा कैला कहै छै? ए बेटी रे, दुकान के आदमी भऽ गेल तऽ घमंड नहीं करू, हम कहि घमंड के बात नहीं है। 17 गो गहिकी अबै है आ एना नहीं कोई करे। हमरा घरे बीड़ी आई नहीं है, आ सिगरेट नहीं है, आ एकर बेटा कहने ओथिए खाई है। ना। लबर लबर खाली बजी। हमरा एहन आदमी से ने पटरी खाइत रहैया। हाँ, खाया। पाइको कह दिया? नहीं। कह तऽ जल्दी से कह दे, ढौआ दे 25 रुपैआ। कह दू ना तऽ पैक। आँय? गे माय गे, हम केना करै छी अहाँ यौ? तऽ ओहि पर कैला धऽ देलियै? मरबो कर छुल कि ना? हे, बेसी नहि बाजू, कहि देली बेसी। ओहि दोकान पर भऽ तू गेलै कैला ते। पूजा पाठ वाला धऽ घमंड देलियै? नहि करू, दोकान वाला के कहियो नहि घमंड करबाक हँ चाही। रे, हमरा बड़ घमंड है। हम घमंड से तऽ भरल छी। तो छै धोल पोछल छै, दूध के धोल छै। ए, जल्दी खो, जल्दी। घमंड कहने उनटे हम रहे, देखी सपर दीपी के। आ गेलै। लाना ढौआ, लाना ढौआ, लाना। दै छी तऽ केना करै छै, खाइ तऽ बाजार के दिन है, सब रास्ता पेरा जाय है, जल्दी जल्दी बिक्री होते। तोरा में कहाँ लटकल रहल तऽ कोइ भेल। कोइ अयबो नहि करे है झुट्टा के। तोरे चलते नहीं अबै खोरबार हेन रहते तऽ के औते। खोरबार हम जकाँ अहाँके। याबे जा जा लिट्टी गरम गरम निकले है। हैया यनिया यनिया याबा 10 रुपया लिट्टी। समोसा दा त बकरी के गाय के लिए मर गेल छले। बकरी के गाय कहलिए रा? हां नहीं लिएगा। नहा के अइले हा त से तू हमरा कहला कह घर के बात नहीं हमरा कहि जाय जो से कहि दी। बकरी मर गेले हम त हम कथि करियो ओकरा जिया दिए धनी छिए। खत्म आदमी ई बड़ा दिमाग का अल्टर आदमी है यार। दिमाग नहीं है तुम्हारे पास। हाँ यार हमारे पास दिमाग है यार के भता उर्दू का जन्मल है उर्दू बाजी चटनी ना। हाँ हाँ की चटनी हमरा नहीं डलिए यो। चटनी कहाँ डली बेटा? रुक रुक मुंह ने कान बीच ने दुकान बजैया। जखन ले ली तो पूरा खाए के चाहिए। ले धा रुका ना चटनी लो ना। ना बेटा है मारा तुम नहीं खाना। ए खाना एगो समोसा में कत चटनी रे चटनी होता है। हां गिरा ले चाट ले पूरा। जे केना कर ये बंद भागे। ये छोटे से काला बच्चा क्या कह रहा है? हम ले जे छोटा से काला बच्चा। आ हमरा छोटा सा काला सा मासूम सा बच्चा ये ले हाथ में रख मैं खाऊं। ई कथि कहे हो? बजै है एहन सुंदर बच्चा कत से एलैया से कहै है ओकरा बोली में। नहीं हम कहै छी एते छोटका करिकबा आ मासूम से बच्चा कत से एलै बा? त हम कारी छियै त ओकरा फरछो न दहना उठा के पटक के। हम कारी छियै। हां आँख पूरा गोर छियै। हां हम त गोर छियै बेटा देखू यार। ए तो सब हमरा ढौ ढौवा लाबा बौआ 10 रुपया भेल लाब। पहले खाइ दे। ओया बैठ के खा जा ओया बैठ के खा। हे एकटा कम से कम बिरिंची रखा के चाही ना तुमको। तू ढौवा ला ना इंग्लिश के जन्म। एकटा बिरिंची रख देता तो क्या बिगड़ जाता तुम्हारा रे यार? बात बजै छै बात करता है वैसी वैसी इसको दिमाग ही नहीं है यार क्या बताऊं। ये छोटा सा काला सा बच्चा ये दुकानदार तो घमंड हो गया समझ में आ रहा है ना? घमंड भ गेल एकरा तो घमंड है गे बड़का घमंड है हमरा देखे नहीं छी। सुना अरे दुकान वाला। हां तुम्हारा नाम क्या है? लडुआ। लडुआ 2 समोसा और 2 लिट्टी पैक कर दो। पहले ढौवा ला तखन पैक कर दो। हां चटनी नहीं भूलना चाहिए। और खाएगा? और खाएगा इधर? नहीं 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 और खाएगा? नहीं नहीं खाते कला ठुसावे छी हो ओकरा। सब घर का खाना तो खाता नहीं है बाहर बाहर का खाता है। डंगरी चीर के भंगुरी बना देगा। चटनी मांग रहा है काले से छोटे से बच्चे। ओए बार बार ही तो चुप ले चुप ले। चटनी दा ना। उन पर क्यों चिल्ला रहे हो यार तुम? हां खाने ले है तो तू कैला बजै छे? भीख नहीं मांग रही हूं पैसे देकर खा रही हूं। तोरा कथि बुझाई हो? आय हमरा नहीं दिमाग है। बड़का दिमाग हो तोरा बड़का दिमाग हो। चटनी खाई खाई चटनी घर में नहीं मतार चटनी बने है। सब समोसा खाएंगे समोसा खाएंगे घर का खाना नहीं खाएंगे और ठेला का खाना खाएंगे। तोड़ दे एकरा बाद से हमरा एते मुंह लगाबो पड़े तो अभी केना छोड़ दिए 10 रुपया के सवाल है खाइए के लो। चटनी चटनी मिर्चाई कोना मिर्चाई करवाइल रहबे। चटनी मेरे को भी दो तो यार प्लीज। अगर चटनी ओते नहीं भेटै है फुटफाट के दुकान है और बड़का होटल नहीं है तोरा करछुले करछुले चटा दियो। होटल में जोना याद आते एहन एहन मौगी और के जतै कहते दूटा समोसा लेब आ भरि पेट तरकारी खा के चलि अबी। तो नहीं खेते अलग से थोड़ी है तो खतै नहीं त दुकान न है तोरा देलियो चटनी खा ले। वो समोसा में चटनी फ्री दुकान के नहीं देते वो ना ने कर हमरा जल्दी से देबो नहीं पर देखो। ठीक किया। कथि के छी रे कथि के छी रे वेच कोट हमरा जेबी में धरै छै हैं कतौ राखे वाला खाओ। हां दादा ना ओता डोल हेतै वैसे। हां दो समोसा पैक कर दो तो पानी कथि 2 समोसा पैक कर दो ना पैसा दे रही हूं ना। हमरा एहन गहिकी पर मेरा जो नैहर है ना दिल्ली में इंडिया में और यहाँ पर मेरा ससुराल है। हाँ ये मेरा बेटा है आधा हिंदी आधा मैथिली। एक टमाटर लगाने का मन करता है ये खाएंगे वो खाएंगे घर का खाना नहीं खाता है। तो हूँ तो तेहने छे जेहने बेटा हो तेहने ही अपने छे। हाँ जेहने कुत्ता तहने तोहर मुंह। देखै छही देखै छै मार झाँप से रखबो हम त बुझि ले। एको ठोप के पड़ले हमर हाथ फूल जेतै कहि देलियै ओइ में पूरा कर देबै। ले जल्दी से जो हमरा ढौआ देला 25 रुपया आ 20 रुपया ले धर 45 धर। झोला हुआ झोला मिलो ना। झोला नहीं भेटै है 200 के ले धर। भगवान 100 150 के ले लेते एगो झोरा दऽ देले हमरा लग झोरा फरै है। झोला दियौ ना तखन ने रहे दो, वह झोरा दो ना, कौन झोरा? ले ले धा। नहीं, गंदा झोरा है, नहीं लेंगे गंदा झोरा। गए तो मोन तो करे मुंह में हुराई के दियो हमको। हे भगवान, गंदा में कैसे लेंगे? गंदा में कैसे लेंगे? इंग्लिश के बहु बनै छै। भागो जो नहीं दे हमरा ढौआ जल्दी। गंदा में केना लेंगे, कहो तो। जेना मन होइ छै तेना लेंगे, तहिना खाएंगे। पानी नहीं है। पानी नहीं है बौआ पानी रे, मुझे नहीं भी दो, लो। पानी पानी खाना। पानी न है। इतना जा हल्ला जा, करता है बाप पानी रे। मुनी नहीं है हमरा ला। ये लो। तो कैला रखे छो दुकान, पानी नहीं रखे छो तो? 45 रुपया तऽ भेल है। हाँ। हैं? हाँ। जे पैसा बाकी रहि हाँ, गेलै हाँ। 55 गो से लऽ जइहे तो। कहिया ला जाएंगे? हैं? कहिया? जे कनी काल में बेटा के पठो ना, अखन बोहनी नहीं भेलै, छड़ा दैहे तऽ दऽ देबो ना। ठीक है, मैं फिर कल आऊंगी, समोसा खाऊंगी, ठीक है? वही पैसा का। हाँ ठीक है, जो। पानी दो ना। इतना चिल्लाना नहीं चाहिए ग्राहक पे। तऽ तोरा सब पर मन तमसा गेल। कात में बैठिए, तू एतऽ बैठबे, लोग कथी कहतै? जे मौगी मुरार के लग में ला जा, हमरा सब कहे हमर गहिकी के ओनिए रखै। ठीक है, चटनी नहीं दोगे? चटनियो लोगे? छोड़ दो, छोड़ दो, रहने दो। हाँ छोड़ दही। चल बेटा चलो। हम- आप जो बोलेंगे समोसा खाए तो मुंह पे मारेंगे, चलो। हाँ ला रे ला, सारा ला, तहूँ ला, ढौआ ला। दवा नहीं हो, दवा नहीं हो। ढौआ नहीं है? नहीं। तऽ खेले कैला बाऊ के दुकान है? हैं, खेले कैला? हम कहली ढौआ ला धर। नहीं राय छिया। कतऽ जाइ छै? भाई। ढौआ धर। नहीं दवा। तऽ तू एला कथी ला? आँय? खाइ ले। खा कऽ नहि जाइ छी? खा के जाइ छी। खा कऽ तोरा ढौआ नहीं हौ? नहीं। आँय, चलैया, जते ऐंठ बर्तन है सब धो। तोहर नौकर नहीं छियै तऽ धो। ऐंठ बर्तन धो ना, ऐंठ बर्तन धो ना, धो ना। खाय ना में होइ हौ आ नहि होइ हौ। खाइ ला देला एगो समोसा, काम करी तोहर सब। सब नहि करबी तऽ 10 गो रुपया दऽ दे, चलि जो। 10 गो दोसर दिन रुपया दऽ नामे देबऽ। आँय? दोसर दिन। तऽ तहूँ दोसर दिन जहिया आइ बर्तन धो। नौकर समझ के रखने छ। हाँ ले, बर्तन ले जो। तल्ला या बर्तन हम मजे छी फरार। हाँ ले ना, ले ना, माज ना। देखा, नौकर नहीं छ। ले ना बर्तन, ले ना, धो के जो ना। कोन नौकर नहीं छ? देखा, आप कतऽ जाइ छियै? एक। ले ना, एक एक नहि करना, हमरा लिट्टी जरैया। तीन, देखा या। गदैया गे रे, देखी जा, देखी जा, चढ़ला के।